हमर मैथिल हमर पहचान और हम बेटी सब छी मिथिला के शान। गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी और श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में सब गोटा के स्वागत अछि। आइ हम बहुत ही नीक रेसिपी के साथ एलहुँ हँ। ई लाल मिर्ची से बनल अचार जे हम बहुत लोग के बहुत ही पसंद आबैया, बहुत लोग के भरुआ अचार बहुत पसंद आबैया लाल मिर्ची के, लेकिन वएह टेस्ट में और बहुत ही झटपट हम किछु डिफरेंट तरीका से बनेलहुँ हँ, बहुत ही नीक और बहुत ही झटपट। तऽ चलू हम अपन वीडियो स्टार्ट करै छी। हाँ, अगर अहाँ सबके हमर ई वीडियो नीक लागैए तऽ हमर चैनलके लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करियौ। तऽ चलू अखन सीजन अइ, फटाफट वीडियो देखू और शुरू भऽ जाउ अचार बनाबऽ। तऽ चलू ज़्यादा समय नहि लैत हम अपन वीडियोके स्टार्ट करै छी। देखू एकदम ई लाल लाल मिर्ची जे अचार वाला आबैया एकदम फ्रेश अछि। देखू एकदम लाल लाल अछि, कते बढ़िया देखऽ में लागि रहल अइ। हम एकरा धो कऽ और एक एकटा मिर्ची के सूखल कपड़ा से पोछि कऽ रेडी कऽ कऽ राखि लेने छलहुँ हेँ। और हम एकरा देखू डंठल हटा रहल छी और ई तरीका से हम एकरा कट कऽ रहल छी। करीब 1.5 इंच के करीब में होअके चाही मिर्ची कट। देखू ई तरीकासँ अगर बड़ा अइ तऽ 4 टुकड़ा अहाँ कट करू, आओर मीडियम अइ तऽ अहाँ 3 टुकड़ा कट करू, आओर छोट अइ तऽ अहाँ 2 टुकड़ामे कट कऽ लिअ। ई भरुआवला जे मिर्ची जे बनाबै छी ने, वएह प्रोसेसमे ई बहुत ही टेस्टी आओर बहुत ही झटपट लाजवाब बनैए ई अचार। आओर इएह तरीकासँ हम सारा मिर्ची कट कऽ कऽ रेडी कऽ लेबै। तऽ देखू हम कते बढ़िआँ देखऽमे लागि रहल अइ। सारा मिर्ची कट कऽ कऽ रेडी कऽ लेलहुँ, एकरा हम साइड कऽ कऽ राखि दै छी। अब हम मसालाके प्रोसेसमे चलै छी। तऽ सबसँ पहिले हम की केलियै यऽ, देखू मसाला सब किछु लेलियै यऽ, जेनाकि जीरा, मेथी, सौंफ, अजवाइन आओर मंगरैला। ई पाँचो मसालाके हम भूनिके एकदम लो फ्लेम पर रेडी कऽ लेबै। आओर पीला सरिसो लेलियै यऽ, एकरो पाउडर बनेबै। अहाँ पीला सरिसोके जगह अहाँ काला सरिसोके भी यूज कऽ सकै छी। हम गैस ऑन कऽ कऽ एकटा पैन गर्म हुअ लेल डालि देने छी गैस पर, आओर लो फ्लेम पर, एकदम लो फ्लेम पर हम ई मसालाके भुनबै। सबसँ पहिले एहिमे मेथी डालबै। हाई पर अहाँ भुनब तऽ मसाला जलि जायत आओर टेस्टी नहि लागत अचार, आओर कड़वाहट मसालामे आबि जायत। ओहि दुआरे अहाँ एकदम लो फ्लेम पर मसाला भुनू। आओर मेथी आओर जीरा हम पहिले डालि कऽ हम एकरा 1 से 2 मिनट एकदम लो फ्लेम पर भुनबै। सबसँ पहिले मेथी आओर जीराके भुनबै। तऽ देखू 1 से 2 मिनट भऽ गेलै भुनाइत भुनाइत। अब हम एहिमे सौंफ, अजवाइन आओर मंगरैला ई तीनों चीजके डालि कऽ भुनि लेबै एकदम लो फ्लेम पर। ई जहन भुना जायत तऽ एकर खुशबू बहुत ही बढ़िआँ आबऽ लागत पूरे घरमे। तऽ देखू ई कते बढ़िआँ भुना कऽ रेडी भऽ गेलै। देखू अब हम देखू कते बढ़िआँ खुशबू आबि रहल अइ भुना रहल अछि। तऽ हम अब गैस ऑफ कऽ देबै आओर एकरा ठण्डा कऽ कऽ हम एकरा ठण्डा कऽ कऽ एकर पाउडर बना कऽ रेडी कऽ लेबै। अब हम सारा मसालाके अचारमे मिक्स करबै। तऽ सबसँ पहिले हम ई धनिया, ई लाल मिर्च आओर हल्दी पाउडर एहिमे डालबै। हमर जते मिर्ची छलै वएह अनुसार हम मसालाके यूज कऽ रहल छी। अहाँके जते मिर्ची रहत वएह अनुसार अहूँ सब मसालाके यूज करू। तऽ हम हल्दी, धनिया आओर लाल मिर्ची डालि देलहुँ हँ। ई पीला सरिसोके जे हम पाउडर बनेने रहियै ओ डालि रहल छी। अहाँ काला सरिसोके भी पाउडर बनाकऽ अहाँ डालि सकै छी, बट हम पीला सरिसोके पाउडर बनाकऽ डाललहुँ हँ। अरे हम एहिमे किछु खड़ा मसाला आओर नमक हम अचारके अनुसार डालबै। तऽ खड़ा मसालामे अजवाइन, सौंफ आओर कनि मंगरैला डाललहुँ हँ। आओर नमक अहाँ अपन अचारके अनुसार डालू। काला नमक जरूर कनि डालब, बहुत टेस्टी लागत, चहटगर अचार बनत। एहिमे अब हम आमचूर पाउडर डालि रहल छी अपन अचारके अनुसार। करीब बड़ा चम्मचसँ 2 चम्मचके करीबमे हम डालबै। आओर ई हींग डालबै 1 चम्मच भरिकऽ एहिमे हींगके पाउडर। ई अचारके लेल हींगके पाउडर बहुत जरूरी अइ। बहुत ही टेस्टी आओर बहुत ही नीक चहटगर बनल अचार अहाँ हींग डालू तऽ। आओर ई जे हम भुनिकऽ मसालाके पाउडर बनाकऽ रखने छियै ओ डालबै। देखू कते बढ़िआँ देखऽमे लागि रहल अइ, ओ डालि देबै। अब ई सबके हम की करबै, मिक्स कऽ लै छियै। तऽ देखू हम सबके मिक्स कऽ लेलहुँ हँ सारा मसालाके। अब हम की केलियै, सरिसोके तेलके हम गरम कऽ कऽ आओर एकरा ठण्डा कऽ कऽ रखने छी। ज़्यादा ठण्डा नहि, कनि हल्का गर्मे अइ। आओर हम एहिमे तेल जते अहाँके लागत वएह अनुसार एहिमे डालने चलू आओर मिक्स केने चलू मसालाके। हमर अचार बहुत ही टेस्टी बनल छलै। ई प्रोसेस अहाँ सब बनाउ, बहुत ही टेस्टी लागत। तऽ देखू हमरा कनि आओर तेलके जरूरत है, हम डालि देलहुँ हेँ आओर किछु तेलके हम बचा कऽ भी रखबै। एकरा बढ़िआँ जकाँसँ हम पूरा ऊपरसँ नीचाँ से ऊपर तक मसालाके मिला लेबै अचारमे, जाहिसँ कि मिर्चीमे एक दूसरेमे सारा मसाला मिक्स भऽ जाय। देखू कते बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि। तऽ देखू हमर अचार जे मिक्स भऽ गेल अछि। आब हम एकरा की करबै, जारमे डालबै सारा मिर्चीके। देखू कते बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि ने, बहुत ही नीक खुशबू आबि रहल अछि अचारमे सँ। आब देखू हम ई अचारके हम जारमे डालि रहल छी। तऽ डालि कऽ हम एकरा की करबै, देखू ई तरीकासँ हम जारमे डालि रहल छी। तऽ देखू हम जारमे डालि कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। ऊपरसँ हम तेल डालि दै छी कनि आओर एकरा हम की करबै, तेल डालि कऽ हम ढक्कन एकरा बन्द कऽ देबै। आओर हम एकरा की करबै, 3 से 4 दिन तक हम धूपमे डालबै आओर 3 से 4 दिनके बाद अहाँके हम देखायब कते बढ़िआँ ई देखऽमे लागत। देखू कते बढ़िआँ देखऽमे अखने लागि रहल अछि। हम 3 से 4 दिन तक एकरा धूपमे डालबै। तऽ लिअ हम 3 से 4 दिन तक धूपमे डालि कऽ हमर बिल्कुल अचार बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। अहूँ सब एक बेर ई तरीकासँ बनाउ, देखू कते बढ़िआँ देखऽमे लागि रहल, बहुत ही टेस्टी बनल छलै। आओर अहूँ सब हमरा बनाकऽ एक कमेंट्स जरूर दिअ। शुरूसँ लास्ट तक हमर वीडियो देखऽके लेल तहे दिलसँ धन्यवाद।